देवीक सुपुत्र आयुष्मान मणि मुकेश मल्लिकक पावन परिवारमे अवस्थित विराटनगरसँ राजकुमार सन वर आ शालीन बरियात लय बाटक अवरोधसँ पार करैत मंजूर कयल गेल तिथिये पर अपने लोकनि कन्यागत राजधानी जनकपुर धाममे अपन लोकनि अपने लोकनि के विश्वम्भरपुर निवासी जनकपुरवासी सरस्वती टोलवासी कन्यागत तरफसँ हार्दिक स्वागत अछि। संगहि विनम्र विनती अछि जे स्वीकार कयल जाउ। भाव पुष्प करै छी अर्पण, छी करैत कर जोड़ि नमन, माथा निहुरा कऽ वंदन, कोटि कोटि अछि अभिनंदन, कोटि कोटि अछि अभिनंदन। हे गण, हे कर्णकुल श्रेष्ठ, हे चित्रांश, हे बरियातीगण, पूर्वीय सभ्यता संस्कृति में मुख्यतः मिथिला संस्कृति में अतिथि देवो भव कथन मात्र प्रचलित नहि, व्यवहार सिद्ध अछि। तैं हे देवतुल्य अभ्यागत लोकनि, अपने सब पूजनीय छी, वंदनीय छी। हमरा सबके जे जुड़ल फूल पानसँ पूजा अर्चना करब। पूजा विधानमे कोनो प्रकारक भूल चूक भऽ जाय तऽ कुपित नहि होयब, सेवक बुझि क्षमा कऽ देब। बरियाती रूपमे उपस्थित हे ऋषि महर्षि दशरथ नंदन रामक शुभ परिणयमे देवगण पुष्प वर्षा कयने छलथिन, तहिना अपने सब प्रेम विजय पुत्री साक्षी आ राजेंद्र पुत्र के आशीष पुष्प वर्षा करी। हे विराटनगर विराटनगरक विराट पुरुष, अपने के विदित अछि जे मैथिल हिंदू विवाह दू जीवन के एकाकार करै छै, प्रीतक संचार करै छै, वंशक विस्तार करै छै, मोक्ष प्राप्तिक लक्ष्य के स्वीकार करै छै, दू परिवारक सुमधुर संबंधक आधार तैयार करै छै। विवाह संस्कार भारत वर्षक मिथिलाक सामर्थ्य नहि रखै छै। दय नहि सकल सोना चानी, नहि मोती हीरा दान करब। दय नहि सकल सोना चानी, नहि मोती हीरा दान करब। अर्पण करब अमोल रतन धन, केवल कन्या दान करब। नहि हमरा अछि महल अटारी, झोपड़ी में सम्मान करब। नहि नहि हमरा अछि महल अटारी, झोपड़ी में सम्मान करब। टुकड़ी हमर अछि हृदय के, से दुलारी दान करब। शीत भरल कनिया के देखब, एक दिस खुशी गान करब। शीत भरल कनिया के देखब, एक दिस खुशी दान गान करब, दोसर दिस वियोगक पीड़ा आंसू सँ स्नान करब। गौती गीत गायन समदाउन विदागरी ओरियाउन करब। गौती गीत गायन समदाउन विदागरी ओरियान करब। राखब पाथर हम छाती पर, विदा अपन प्राण करब। भैया भौजी मौसी मामी नानीक नोर बयान करब। भैया भौजी मौसी मामी नानीक नोर बयान करब। कठिन बहुत अछि सखी सहेली पिता के अनुमान करब। टोइ पाड़ि कऽ कनिया हम से अनुरोध करबनि जे ओहो मंच पर आबथि। एक बेर जोरसँ ताली बजा देबै आ हम वधू के पिता करबनि जे ई अभिनंदन पत्र अपने हस्तांतरण